मैथिली में सेहो साहित्य उत्साह है। पटना में संपन्न हिंदी अंग्रेजी आधारित पटना पढ़ै। साहित्य बुआरी में उत्सव गोबर करसी ओहिना ये छै। माय की भूख भेल? लागि गेलै खाना बना के दे ना ये खाना बना कर की देबो ई बुढ़िया भिनसर से हमरा चैन नहि रहत नहि छै झर झर करै छै अखन ये पानि लाबले छै तब खाना बनेबै गै तोरा बुढ़िया बुढ़िया कथी के बुढ़िया छै गामे देखी बुढ़िया तऽ। छै गे दादी ई तू की करै छै खेला मार देली माय के हमरा मारै छै तऽ आब हम एके फाइट मारबै कि चश्मे फोड़ि कऽ राखि देबै देखै छी कोना नहीं करी ई लहान से 1 लाख माय के बनवा के अलो हन ई चाहै छै बुढ़िया की तोरा से झगड़ा करी आ चश्मा पूरा फेर तोर खर्चा लगा दे। ए आब हम एहि बुढ़िया के हम 1 लाख रुपया देबै, एगो तो रुपया लगेबे नहि करबै आ वएह आन्हर बना रहतै वही पर जे छै से खचारबै गे बढ़िया दादी देखबी तू गे हाँ, दादी देखबै की करबै डेली डेली झगड़ा करै छै, बुआरी में माय गोबर एक करसी घिनायल छै ई हमरा से एलै हँ लगै ने हमरा से लगबै मन ठीक कए देबो तऽ अहाँ की बुझि करै लहक। छलियै बूढ़ पिरान के एक काम छै जे गोबर करसी उठाबै माल के सानी पानी दै कि हम जाइए हाँ हम चूल्हा तर खाना बनाइए घर के काम देखिए कि हम गोसाले में यहाँ तोर गोबर उठा दियौ हमे ना बेसी बुझै छी तू नहीं गोबर कतऽ से उठेबै लबकनिया भऽ कऽ एना कर रहू गे माय झाँपि तू कऽ। चुप ना चुप ना गे दादी तोरा आँख माय बना के आनि देलकौ हाँ। तऽ तू माँ देखै छी अकेले सबटा काम करैत रहै छै तू एगो दूगो काम तऽ कऽ देबही आ नहि कुछो करै छै तऽ चुपचाप रह ना नहि। कोना माय से लड़ैत रहै छी तू तोरा क्या दही ने से कथी लए रहतै चुपचाप भरि दिना भरर भरर कागन हेत काँव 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 करैत रहतै आब तऽ तोरा सुझै छौ ना हम कि कौआ छी गे गे दादी आब तऽ तोरा सुझै छौ ना आब तऽ एगो दूगो काम कऽ सकलियै नहि नहि सुझै छै नीकसँ गे टोला में देखी तऽ सबके साउस सबके साउस के देख के हमरा काया जरैया जे हे भगवान हमरा केहन साउस दलहो जे भरि दिना सुति उठै छै आ लोक राम के नाम लै छै आ ई भरि दिना जे छै से बड़ डाकनी हेत क्या क्या करै नहीं गोबर से जो उठाबियो देखी तऽ एकर दिला होइ छै खियाल विचार हम खींच के भैंस को हाली में। तऽ हम जाइ छियै छौकले कऽ कऽ धिपले मुँह में सटले रहि जाइ जे कऽ कऽ देम खाय लए बाप के चुना कमेना छी कमेना छी गे माय तू ही चुप रह ना देखल ओहि दिना दादी के तू एक बेरा उठा के पटकलही तऽ दादी तोरा दू बेरा पटक देलको बुढ़िया मकई के मरुआ के रोटी खन निसन बनल है किया तू लड़ैत रहै छै गे। आ नहि रहब अभी रहै छै तब ने नहि रहब दिनहर पैर हम तोड़ि देबो माय करे तऽ हटि ले आहा, कहि ई मकई मरुआ के आ सबके रोटी खा के जे छै से निस्सन छै तऽ बुझै छी हम कथी खैने छी हम प्योर भैंसी के प्योर दूध खैने छी तब भैंस मोट भए गेलो नहि देखै छी गे दादी कला कहै छै हमरा माय के मोट भैंस मोट। मोट है तोरा जाके ताकत नहीं मुँह है सम्हार के बाजू करू नहीं तऽ मुँह बहुत सम्हार खराब के बात मुँह सम्हार के बात करू जहिने मुझे तहिने चमेटा धए देब। हमरा मुँह में चमेटा मारबै एक बार तऽ हम अहाँ के छोड़ि देम सुन चारि ले। चाटा मारब सुनली गे हाथ कतऽ गे गेल दादी ठीक है तऽ कहै छै कला तू चाट उठा दै छै गे माय तू चुप रह ना गे हम चुप रहबै गे बूढ़ में अपना तऽ यही पुतहु के हिस्सा हेतै बकरा कनिया आबू ने तऽ पिलुआ फड़तै तऽ के बेचतै टोला के लोग कि हम हमरा बेचबै फड़तै पिलुआ तऽ नैहरा में तोरो माय के पिलुआ फड़तौ तोरो भौजाइ नहि कर आहा हमरा माय के एते के बुझि पिलुआ ले तू। करतै हमर माय के तऽ देखियौ भौजाइ कते नीक जे छै से सेवा करै छै ओ कहल कनिया नहि सुनै छियै ये लाउ कनिया कतऽ छै आटा सानि दै छी सब्जी काटि दै छी जे हाँ बूढ़ गे पुरान के दादी काम करै छै हमहूँ से सब करै नानी हो जाइ छै तऽ हमर नानियो सबटा काम हाँ। करैत रहै छै ई छौड़ी केहन ई छौड़ी केहन जे माइया पार्टी में सब दिन जे छै से एकदम दल की जुअनकी भेल जाइ छै आ पुतोह के कहतै तोरा बुढ़िया बाप के कमेला दादा के कमेला तब तोरा भाय के कमेला गे गे माय सन हमरा दादा के ने कमेला तऽ हमरा समकल मन ए हमरा बाप के ने तऽ हमरा से के कमाइ तऽ जे छै से खा नहीं। रहल छी चल माय चल तोर से छौ हमर बेटा छै ने गे ए बेटा वाली हम छी जन्मे न रहियै तब कमेला छै तऽ खाइ छी बड़ बेटा तोरा वाली छी बाप के भाय के कमेला हमरा नहि हमरा बाप के भाई के चुप रहू अहाँ चुप रहू ए, हटबी किया कि धार की हटतै गे माय चल ना गे दादी तू ही हट जा तू ही बैठ ना जो ना हटतै कतऽ सँ के हटबै हम ई भूता सार भए जाइ छै से नहि देखै छी कतऽ टक्कर गे जाइ छै के गले में झगड़ा करना हम जा छै पंडित जी के बजा के लाबे हमरा सब नहीं मानबी जे पंडित जी एतै तऽ हमरा की कहले जो बोला के लाही की कहले त तू सब तक केकरो से डराइ छी नै केकरो गांव में ना रोज रोज लड़ाई झगड़ा होइ छै आ तू सब पता नहीं कला एते झगड़ा करैत रहै छै जे ई बुढ़िया हमरा कहतै तऽ छोड़ि दो जो बोला चाही पंडित जी के बजा के लाबे हम भऽ गेलै भऽ गेलै अच्छो भऽ गेलै ललकेटा दियौ उजरा नहि दियौ ओह ओह भऽ गेलै फेर दहियो खातिर जगह राखऽ पड़तै यौ। भऽ गेलै भऽ गेलै। यो पंडित जी, पंडित जी। अच्छा भऽ गेलै, आब नहि आब नहि आब नहि। पंडित जी की बाजै छै? लागै छै जे हम सपना देख रहल छी। यो पंडित जी, यो पंडित जी, उठ ने यौ। यो पंडित जी नहि एना उठते, लागै छै हमरा जगबऽ पड़तै हिनका। यो पंडित जी, यो पंडित जी, पंडित जी। की भेलै की भेलै? पंडित जी कनि हमरा घर चलू ना। गे न तऽ दै लेला हमरा तू। नहीं यो पंडित जी, कनि काज छै, यहाँ से चलू ना। गै बुधनी, तू तऽ एक तऽ नौत नहि दै छह कहियो, आ एला सपना उठा देला। अखनी हम सुतल रही, सपना देखैत रही, रसभरी पड़ि गेल रहै, आब दहीके चलती आ से पेटे राखि देला तू। बाज कतऽ एला बाज। पंडित जी हम नौत किया देब? हमरा तखन घर में कोई जग जाप नहीं होइ छै। कहलियनि कि पंडित जी हमरा घर में तऽ रोज रोज माइए में आ सास सास पुतोह में झगड़ा होइ छै, माय में आ दादी में। ये ओ तऽ सब दिन आहैत रहै छौ। सब भरि गाँव के लोक कहै छै केहन सास पुतोह छै जे एको दिन नहि चैन रहै छै। कनि पंडित जी चलियौ ने, अहाँके डर मानै छै हमर माइयो हमर दादियो। अहाँ जे जाइ छै कनि समझा दै छै तऽ चुप भऽ जाइ छै। लगै छै एहि बेर तेहन कड़गर दवाइ दिअ पड़तै ने जे एहि दिनसँ हेबे नहि करतै। ले अच्छा पंडित चल। जी गामक लोक सब जुटि जाइ छै लेकिन ककरो बात नहि मानै छै। हम दुनू बुझै एके रंग छियौ छै। गे, तोहर माय हमरा शंखनी छियौ। आ दादियो तेहने छै। खैर ओ तऽ बूढ़ सूढ़ भेलै, कोनो खोझाइ छेबे ले। सुन, एना कर, तू चल, हम आबै छी पाछूसँ। पंडित जी अबै ने। हँ, ता कनि कान कपार ढाहे से बचे में रहिए, हम चलि आबै छी। दवाइके जोगाड़ करऽ पड़तै ने, हम पंडित जी दवाइ लऽ कऽ मारि आबै पीट छी। कऽ लेलकै कि की से हमरा सेहो थाने छै। पंडित जी कनि जल्दी आबै तहन हम अच्छा, रोक अच्छा, अच्छा, ले चल। जल्दी आउ पंडित जी। एक रति जे छै से करिते तू नहि छै। मुँह चुप कए के रह, नहीं तऽ नाना गाम के पेड़ा तोरा हम देखा देबो, बाप हमरा से अहाँ भेंट नाना करा गाँव देखेबै? अहाँके हम दादा गाँव से नहि भेंट करब देबौ सतपुरखा देबो। से। दे तू छोड़ा के ठोंठ पर हाथ देबो पठेबो आबऽ दे करबो। पंडित जी के, तब तोरा सबके बुझेतौ, आब पता चलेतौ लड़ते तऽ लड़बिते ते। सब दिना कते हरफर कट कऽ सुनैत रही। एहि बेर तहन दवाइ देबै ने, जिन्दगीमे कहियो ने झगड़ा करतै। अच्छा चल। सब सब तोरा झगड़ा फेंक दियौ, एखना दवाइ बना दै छी। आइ मनसा दवाइ तते काज करतै ने जे हम बुझै छी। भरि गाँव में सास सन पुतोह छै, कब? ककरो घर में लड़ाई झगड़ा नहीं होइ छै। एटा पुतोह छै। गे पंडित जी तऽ हमरो कहानी तऽ बुझबे करै छथिन पंडित जी, लेकिन एहि बुढ़िया के तऽ देखतै जेहन छै से छेबे करै। गे दादी तू चुपचाप बैठ ना। गै तोहर माय घर पर तो हम बैठबै गे। एक रति जे छै से लाज शर्म नहि होइत रहैया भरि दिना जे छै से शर्म के बात विचार शर्म के नहि तऽ करबै तऽ की? खानदान घर के रहै छी आब तब पंडित जी नीक हम तऽ आदमी। नीक खानदान के चाहे तऽ छै पर हम काटनी खानदान के हाँ। चोट खानदान के एकर ती लाज नीक शर्म नहि खानदान होइए। घर के बेटी रहै छै तऽ एना बैसै आइ छै। भी नहि खानदान ले तऽ की? गै चुप, चुप। शांत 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 पंडित जी देखियौ। शांत। पंडित जी गोर लगै छियनि पंडित जी, एहन साउस भगवान सात घर दुश्मन के नहि दिहैत। बड हमरा कष्ट दै छथिन आ भरि दिना काग अनहैत काँय काँय करै छै यौ पंडित जी। भगवानी अहूँ किछु नहि बुझै छियै। आब कहू तऽ केस पैघ गेल। पंडित जी एकटा बात कहै छै, 10टा बात हमरा कहै छै। बूढ़ पुरान बेटा सहिए लेबै तऽ की भए जेतै अहाँके? यौ पंडित जी जते सही छै तते हमरा दाबना जाइ छै। पुतहु छै, पुतहु जकाँ ने बोलता। नहि हमरा यौ बाबे पंडित जी, पुरखा के नाम लै छै। साउस पंडित जी। छथिन तऽ साउसे नहैत नहि रहथिन ओ ककरो पढ़ै नहि। लिखै वाला के धिया पुता के आंगन मे अहाँ सब झौझौ करबै तऽ पंडित झौझौ जी सिखतै, किताब सबसे अक्षर खराब पढ़तै। हमर घर भऽ गेल यऽ। देखियौ ने टोला पड़ोसा में सबके घर में कते मेल रहै छै, हमरा माय में आ दादी में कहियो नहि मेल रहै छै। देखियौ अहाँ सबके एकटा हम दवाइ लाबने छै एखने। ई दवाइ फेर एना ओना नहि छियै, बड़ी महग छै, से बात बुझि लिअ। पंडित जी केहन दवाइ छै जे हमरा घर में शांत भऽ जेतै, हमर साउस नहि बाजती? एकदम पंडित जी बुझली। एहन दवाइ देबै जकर लोल दुनू बंद एके भए रंग छै जेतै। पंडित जी, दुनू झगड़ा छै। पटर हम तऽ पटर दुआके चिन्है छियौ, 19 नहि 20 यौ कोइ नहि पंडित तऽ सब नहि बीसे छै, बीस हाँ। छै। नहि पंडित जी एहन दवाइ चुप रे दियौ माय, जे तू हमरा आर पट पट बोलै छै। हमरा साउस के जे छै से मुँह साफे के लेल हमेशा हमेशा के लेल तू बड बोलै कनिया छै। कनिया कनिया तू शांत रह, हम लाबने छियै तहने दवाइ। ई दवाइ कनि नून छाह लगतऽ लेकिन दवाइ बड़ी उत्तम दवाइ छै आ कारगर तऽ मत पूछू। आइ तक जतऽ जतऽ देलियै हँ कतौ नहि फेल भेलै। पंडीजी केहन हमरा दवाइ घर के लेलखिन? झगड़ा खाली शांत करा दू हमर माय। गोदनी, तू तऽ पढ़ल लिखल छा, कनि बुझै छा। जखनी मायके आ दादीमे झगड़ा शुरू हेतौ तखनी की करियै, एहिसँ 2 मुन्ना लए कऽ एकरो मुँहमे दए दिहे, ओकरो मुँहमे दए दिहे। आ दुओ टाके घड़ीके टाइम देख कऽ 1 घंटा तक दुओ टा कहियो मुँह नहि खोलै लए, कनि नून छा लगत, एकरा घोटब नहि फेर, के दाइ के दाइ। खाली मुँहे टाइम रखने एहि रहियौ। बुढ़िया के खातिर हमरा केहन दवाइ खाय पड़त केहन कहै छथिन पंडीजी। शंखनी के नून छा खातिर लगत। हमरा केहन दवाइ हमरा खाय पड़त? पंडीजी नीके दवाइ दै छै, कोन जहर माहौर नहि दै छै की नहि खा कऽ नहि मरि मरे वाला नहि छै, बड़ी कारगर छै। तंत्र मंत्र बड़का बड़का ऋषि मुनिके, ताहिके बाद अहाँके बड़का बड़का ई कहै छै अहाँके वैद्य सबके द्वारा सिद्ध कयल दवाइ छै। करबै तऽ 2 महीना अहाँ लए लेब, 2 महीना अहाँ लए लेब। मतलब कि पंडीजी गरह कटे वाला दवाइ छै ने? एकदम एकदम गरह सब लागल गरह छै शांत तोरा भए जेतौ सबके। दाइ, तोरा अंगना मे हेतै कि शांत कोनो सौंसे तोरा टोल मे मायके नहि बेसी रहतै। गरह लगल हम छौ, दुनू के 2 खियाबऽ। महीना बेसी के पिया। ठीक छै नहि पंडीजी, नहि 2 मुन्ना चाही, ई 4 मुन्ना गरह जरूरी कटे वाला तऽ दवाइ लेलखिन से तऽ ठीक छै, लेकिन एकटा दवाइ ला देथिन ने जे हमर साउस पिए के साथ जे छै से हमेशा के लेल मरि जाय। हे भगवान, हमरा की सुनि पड़ैया, एहनो बजै छै अपशगुन बात लोग। केला तू बोलै छी, तोरा हम पूरा शीशी पिया देबौ। इहे नहि बड़ नहि झगड़ा। नहि साउस सौंसे शीशी नहि पियाबिहे, फेर पेट तेट खराब भए जेतै। ई बुझि गेलही ने, 2 मुन्ना दए दिहे, 1 घंटा तक 2 टा के कहिए मुँह से नहि आवाज निकालै लए, ओहो नहि निकालतै नहि निकालतै, समस्या अपने में धीरे धीरे गरह कटि जेतै। दियौ पंडीजी। ले ले तऽ जजबानी चलै छियै। दादी गे ई जे छै लेकिन ने मानब से बात कहि दै छी, नहि गे पियाबिहे, ठोठ मोड़ि कऽ पियाबिहे। दादी ले गे हम चलै छी। ठीक छै, गोर लगै छै पंडीजी, आब झगड़ा नहि ने हेतै। आनंद रहू, दनदनाइत रहू, दनदनाइत रहू।